आइ एक गोटेसँ भेँट भेल। ओ कहैत अपन खास कऽ दुःख पीड़ा सब सुना रहल रहथि आ ओहि पीड़ामे अपन भाग्यके बड़ा दोष दऽ रहल छल। आब ओहि भाग्य हुनका समस्या कऽ रहल रहनि, ओ कहि रहल रहथिन। एखन हमसभ रौदमे छी, एहि रौदसँ ओकरा हम कनि जोड़ऽ चाहै छी। आइ जे रौद सुकून दैत अछि अर्थात आराम दैत अछि, काल्हि इएह रौदसँ जलन हैत, बहुत गर्मी लागत, एहिठाम अहाँके रहऽके मोन नहि करत। ई दर्शाबैत अछि जे जीवनक हरेक दिन एक जेहन नहि होइत अछि। आइ दुःख तऽ काल्हि सुख सेहो अवश्य हैत। ई मन्त्रके हमरा सबके बुझऽ पड़त आ कोनो अहाँके भाग्यके दोष दऽ कऽ हमसब आगाँ नहि बढ़ि सकै छी। ओकरा भाग्यके दोष नहि, कर्तव्य पथपर बढ़ऽ पड़त।